नमस्कार, हमर नाम हीरा झा अछि। आइ अहाँ सबके मिरचाइके अचार बनेनाइ हम सिखा रहल छी। अहाँ एकटा मिरचाइ लिअ, थोड़े मिरचाइ लऽ लिअ हरियर, ओकरा धो दियौ। धोलाके बाद ओकर डंटी निकालि दियौ। एहिना कऽ कऽ डंटी निकालि कऽ ओकरा चाकूसँ चीर दियौ। थोड़े मिरचाइ लऽ लिअ, फेर ओकरा चाकूसँ अहाँ चीर दियौ। चिरलाके बाद अहाँके एते मिरचाइ भऽ गेल। तकर बाद एकटा बर्तन लऽ लिअ, ओहि बर्तनमे अहाँ सब मिरचाइके डालि दियौ। सब मिरचाइके डालि दियौ बर्तनमे। सब मिरचाइ डाललाके बाद अहाँ आद लऽ लिअ एकटा। आद लेलाके बाद आदके अहाँ एनाके घसि दियौ। घसलाके बाद आद अहाँके जमा भऽ गेल। तकर बाद ओहि आदके अहाँ बर्तनमे, ओहि बर्तनमे डालि दियौ जाहिमे मिर्ची देलियै, ओहिमे आदके डालि दियौ। आ तकर बाद नेबो अहाँ लऽ लिअ। नेबो अहाँ एना नेबो राखल अइ, ओकरा अहाँ काटि दियौ। काटलाके बाद नेबोके ओहिमे निचोड़ि दियौ बढ़िआँसँ। खूब नेबोके निचोड़लाके बाद अहाँ थोड़े धनिया पाउडर लऽ लिअ। धनिया पाउडर देलाके बाद नमक दऽ दियौ। नमक देलाके बाद हल्का मिर्ची पाउडर दऽ दियौ। तकर बाद हल्दी पाउडर दऽ दियौ। हल्दी पाउडर दऽ दियौ। आब अहाँके एहिमे नमक दऽ देलियै, हल्दी पाउडर दऽ देलियै, मिर्ची पाउडर हल्का दऽ देलियै, धनिया पाउडर दऽ देलियै, कच्चा सरिसो तेल अहाँ दऽ दियौ। थोड़े ओल अइ तऽ ओल सेहो दऽ दियौ घसि कऽ। ओकर बाद अहाँ पूरा एकरा चम्मचसँ मिला दियौ बढ़िआँसँ। बढ़िआँसँ मिलेलाके बाद अहाँ पूरा एकरा धूप लगा दियौ। धूप लगेलाके बाद अहाँके बहुत चटपटा अचार अहाँके बनि गेल। अचार बनलाके बाद अहाँके केहनो खाना रहत, नहियो बढ़िआँ रहत, एते स्वादिष्ट अचार बनत। हरियर मिरचाइ ई अहाँके सामान कोनो बाजारसँ अनहोके काज नहि, घरेमे कनि मनि लोकके रहै छै, ओहिसँ अहाँके बहुत सुन्दर अचार बनि जायत। अहाँ सब अपना खाना सने खा सकै छी। टेस्टी अचार बनि गेल। आ ई आरो बढ़िआँ टेस्टी अचार अछि। एहिमे सब मिलाकऽ अहाँ सब सबगोटा खा सकै छी। अचारके विधि बनबऽके अहाँ सबके अगर पसन्द आयल तऽ अहाँ हमर चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू।